छौड़ा आइ कतऽ देलै पैंचो नहि खोललकै। मजकुआ छियै रे मजकुआ। अरे तोरी देखी भैंस का पेटो सब कोनो सब धसल छै पगला। उठ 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 उठ। अरे तोरी बड़ा दुधगर भैंसिया अभगला कतऽ चल गेलै। मजकुआ छियै रे मजकुआ कतऽ चलि गेलै भैंस। साँझ के नहि लगैत अहरा तोरी भला साफे पागल छै। मजकुआ रे की देता अना सुन आइ रे तोरा दुनू के रखने छियौ दुइए गो भैंस पर तरबै ना। आब हदला तहिता आब 5 बज गेलै कथनी देबै तरबै ना। हम बात करे थी ना दादा ती करे थी बात करे थी बदला तैता बाते पर ध्यान चला ला अपन ती ती देता भैंस खोल के लो जो दुनू। हम भैंस तरबै तरबै तन भए देल छियै हम नहि तरबै भैंस। अरे तोरी कहीं का भैंस नहीं चरेबी तो बकरी चरेबी। ठीक है ठीक है चरेबी ठीक है ठीक है तरबेल दै छियै दे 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 जल्दी मोबाइल ला मोबाइल ला फोन तरबा फोन। अरे तू तोरी मगर तो फोन तरबा भैंस तरान दे दे। अरे मैं नाम बोलता गहुम थेलते फोन तरबा तोरा दम दे दे गहुम थे तो फोन कम रे। अरे भगला बाप रे बाप हम मर जाव भगला दिन खराब कदम दो दो साथ बोले जो ए आए रे तोरी कहीं का दे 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 खल भैंस ले 46 76 46 76। आइ तऽ ओहि बात देबै दे बाद में तनमनिया आयल हेतै तरबै लए आइ ओहि बात नहि देबै। चल चल रुक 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 तू ई बात बदल चल चल हाँ चल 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 धीरे धीरे चल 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 चल। आइ तऽ तनमनिया फोन तन न रहे चल तऽ हम तऽ ओहि बात देबै नहि हमरा आइ धाधरि देबै तनमनिया धाधरि आबै थे। चल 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 आब लालती आब लालती आब लालती रुतो रुतो ठीक है। आइ दै छियै धाधरि मिलबै बात तरबै पूरा ठीक है। हमर बाबू तऽ दल तऽ तरबै ला सुन दे पदली तोला बिना दिबो हम दिन दी तो ना तो ना सुन दे पदली तोला बिना दिबो हम जिंदगी तो ना तो ना। हाँ बउआ पूरा कन्हौली ताकि लेलियै कतौ नहि भैंस मिललै यौ। जेना लागै छै कि कन्हौली गाँवमे भैंसे नहि छै। बाबा यौ हाँ यौ हटे देखियौ भैंस। हाँ यौ भैंस। बाबा यौ हाँ यौ हटे देखियौ भैंस। हाँ हाँ हमहूँ देखै छियौ। हो हो भैंस बिक्री छ की तला भैंस भैंस बिक्री छ। हाँ भैंस बिक्री थे क्या लीटर दूध होइ छ हौ? भैंस तऽ बेचे दै सब दिन का परेशानी तऽ अपना के दूर भए देबै ठीक है। तब तऽ दारू पीबै बुढ़वा तऽ तब तऽ हथियारी निकाल देबै। सुनना न की केना दै छ केना दाम रखने छ भैंस के? 50,000 50,000 50,000 हौ बहुते कहै छ की भैया। हाँ तैयो बड़ दाम कहै छ हौ। ना तऽ दाम बड़ बुझा रहल यऽ। तू कहै छ 5,000 50,000 हाँ 50,000 50,000। अच्छा अच्छा 60,000 में देबहो? ना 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 हम 7,000 में नहीं देब। रुका ना रुका ना। हाँ हम अपन बाबा पोता से बतिया लै छी दुनू। हाँ तऽ बतिया ला। की बउआ केहन छ भैंस? बाबा हाँ भैंस पसंद आयल? हाँ देखबै तब ना बउआ हो। हाँ देखियौ ना देखै छियै। हाँ देखियौ। थोना दिए थोना कान आर ठीक छै भैंस के हौ। हां देखियो ना कान टांग आर ठीक छै, सिंगो ठीके छ। बाबा कते दाम के छ हौ? बाबा यौ। हां यौ पाछुओ देख लियौ। पाछुओ देख लै छियै। हां हां पाछुओ देख लै छियै। हां देखियौ पाछुओ देख लै छियै जे केना छै, आरो आरो देख लै छियै। ए हरिया ठीक लगै छ बौआ हौ। आय ठीक बुझाइ छ। ठीक छै। हां ठीक बुझाइ छ। कते में देता हौ? कै सेर दूध होइ छ? हौ ए कै लीटर दूध होइ छ? दूध त अहाँ बाते नै पुछियौ। आय भोर त एते 5 लीटर। 5 लीटर? हां हां दोपहर में एते 6 लीटर। 6 लीटर? हां हां शाम में एते हां 7 लीटर। 7 लीटर? 7 लीटर। हां एगो बात बुझै छियै की? हमर बाबू जे तुतल रहते। हां हां एक बजे रात में दुई लेती। दुई ले छ? दुई लेती। हमरा भैंस त पूरा मिला त तते दूध हेतै आब अहें बुझियौ। तोना तिए तोना। हौ भैंस का भूर छ। ए ए पादल दे पादल दे बाबा बाबा पादल दे। हौ देखै छ की निकललै पेट बाटे? ए तू पादल दे पादल दे तू दो बार ते दो बार दो बार ते पूरी बात ते अरे न बेटा बंदा। सुनो सुनो ए 50,000 कहै छ न? हां हम 60,000 दै छियौ। आहा 1 रुपैया हम तमन नहीं बेचबो। हे ले ले ना त न हरिया। हां दे तलाई नहीं बेचबे। अपना त कहलिए ती हमर तनिया फोन त ना तले त हमरा ले टूपी के धरा ले ताबे। हां अब त हमरा ले पैसा नहीं। हम तलिए अपना बापू के पुला तलातिए नहीं तल देबे। नहीं भाई त बेच लेतिए आ बेनी पर बदल में टूपी के धरा लेतिए अपना दम त मेला ते। हां ओय में जा त थोपिन तरा देतिए पैसा रहते आ तलती ते नहीं बेचबे। नहीं बेचते। ओ रुका रुका रुका। हां ले लो ना। ना ना हम ताता दान में नहीं दम पता दादा त तम नहीं दम। अच्छा 55,000 ले ले। हां हां 1 रुपया तम मने दे 1 रुपया तम मने दे ले ले ना। हां हां तले तले अच्छा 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 रुका रुका रुका। हां हां अब कहै छ त लिही पड़तै। हां हां बाबा। हां ले ले बौआ ले ले हमरा त बुझाइ छौ भैंस ठीक छै। हां भैंस त ठीक छै यौ। ले ले भैंस ठीक बुझाइ छौ। पछाड़ियो देखलियो हन। चल हरिया चल। आरो ठीक छै भैंस के। हां अपनो कान ठीक छै हो। हे मैनी सिंह छियो भैंस ठीक बुझाइ। ले हौ हरिया। अथी तै तले थाइ के हजार 50,000 दे दे निकल त 50 रुपया। हां 50,000 दे रहे दे रहे थे तभी ते दिले थाइते हजार थाइते हजार अतरी भाई 50,000 है बताई। आ लियो त ताली 43 42 43 44 45 43 48 39 50। ठीक छै। हां ठीक छै। ठीक छै ना? हमरा हलिया दे दो तलवाई दे। आय तलवाई दे हमरा हलिया हलिया दो। चरबाइयो लेबो? हां तरवाइयो दो हमरा हलिया दो। तलवाई दो। ठीक त ना रे? हां त ठीक ते। हे तत्तारे ते त पैता तू तो बुढ़ो बात ता हो। चरबाई नहीं लेबो? हमर बाबू है तो जल्दी तरह ना जल्दी तरह ना। हमर तनिया चलता है मिल ले तू तो वही तो मिल लेबे त। हैया ले दा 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 जल्दी दा। 50 गो रुपया छ। हां दा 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 बाबा के भैंस पकड़ा दो। हां बाबा के भैंस पकड़ा दियो। हां ले बाबा। हां अले ई बात तू पतरा। आय बौआ ई गोबर से टीका केला गोबर से टीका केला भैंस धारता भैंस धारता। हां भैंस धारता वो गोबर के टीका करे न। गोबर के टीका करे छियो? हैया गोबर के टीका गोबर केलका गोबर केलका भैंस के टीका कर भैंस के गोबर का। हां भागलै भागलो पछाड़ी से हक हैया लाठी ले हम पकड़ै छौ। मैं गे आ न घास ले के ऊपर चढ़ ना गिर नहीं पर यहाँ आन दिना रहे चलो आधे बोरा पूरा छो ठीक छ ना। हां तो पूरा रहते ना वो घास काटलियन तो पूरा नहीं रहते। चल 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 भैंस भूखले रहतो। चलू बाबा यो। हाँ यो चलू चलू। ए रुकता। हेलो की बोला हो? ई बच्चा हमर किया तू तब कत ले जाय तक? ए हम खरीद ले देती ही मैं दे ई भैंस अपन दियो ना हमर चरे घास रखता रखता हम देखै छियै। छोड़ हमर भैंस। अरे ई भैंस हमर छियै मैं दे की रे अगे घास रख रुक रुक रख रख भैंस भी गेलो ले गेलो चोरबा सब रखै छियै रख रख रखै छियै रखै छियै रख ना रखै छियै। अरे रख ना दे पादल तहिता नदी भैंस ले गेलै। अब हदला कतौ छै भैंस चरबै नै गेलो मजकुआ किया भैंस खले? ई भैंस त हमर छियै। ए हम खरीद लो ततरा त ए एक गोटा रहै एक गोटा चललै। हां की नाम चलै? हो नाम नहीं छ हमरा पता। मदकुआ। हां रे बुआ मजकुए कहै छले मजकुए रहू। अरे ई भैंस मजकुआ छले जे बेचलकौ से उ मजकुए कहै छले। हां मजकुआ मजकुआ कहै छले। अब अगला मजकुआ का मजाके मजाक में भैंस बेच लेलकौ। से बुझिया खोल रे खोल ला भैंसला सुन तू त खड़ा रह। किया न देबी? किया हम भैंस खरीद लो नहीं मजकुआ। अरे भैंस हमर छियै मालिक हम छियै हमरा ते न तीन है छै। पैसा देन छियै चलात बाबू त। हां पैसा देन छियै। पैसा देने छी त पैसा वापस के देबै ददी भरल छै। हां हम नहीं देब। अरे तोरी के देलकौ मजकुआ देलकौ? हां कतौ गेलै तोरा? आ बे ओने माथे गेलै। अरे तोरी अगला हो बाप मजाक करत करत दिनो बक्र क देलकै। कते में देलकौ? आ कते में? हौ 50,000 कहलकै। आ तू कते तहलहत? हम कहलिए 60,000 में देबह कहलकै नहीं 50,000 से कम नहीं करबो। अरे बाप रे मैं गए के पागल क देलक गए तू नहीं गए। अब अगला ग्राहक जब कहे चले हम 60 देतिया आ बदला ते चले हम 50 तक कम नहीं लेबे। कहलियो तोरा नाम नहीं रखे ना मजकुआ तो कह गेलिए हम मजकुए रखबै दुनू गोरा मिलके मगियो मिलके आ माइयो मिलके। अब अगला देखी दै छलै 60 आ उ कहै छलै हम 50 तक कम में नहीं बेचबै। हैं मजाके मजाक में बेच लेलकै। ठीक छै हम अपना बेटा के फोन कए के पूछै छियै 1 मिनट रुकि। हां पूछा पूछा। 95 3 12 जुत्ता तप्पल मार यह नंबर पर मजकुआ का खिया। हेलो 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 मजकुआ। अरे भैंस बेच लेलिए भगला? हाँ तब दिन ता ठेले खत्म कर देलिए। आ रे तोरी के का भैतला भैंस रखती अखनी बगा भिन चले एगो बिया चले तू भैतिया बेच लेली मदाते मदात में रे। तू हमरा तरबे तरबे दिमाग खराब कर देलहा। अरे तू भैंस तरबे रखने छियै एगो नोतर हरिया तरत में छियै तोरा तर रखने छियै कथी न भैंस चरबे ना। आ पैसा मानन नहीं इतने न देलहा ते अरे अपन अरे अपन काम करे में लाज की रे। अरे हम हमर में त कथी घात के गेलिए कि नहीं टोपी लगेने चलिए तैयो रे बदला। हम की त दारू पीरल के दिन बंद रहल त अपन पैसा देलकौ? हां देलते हम 5000 त दारू पी देलिए। ठीक छै दा दा तू त दा हम बेटा त फरिया लेबै। हां ठीक छै दा दै छियै हम त बढ़िया से रतिया। हां दा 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 या त ठीक छै आबत आबत आ आ आ भैया दे थुकते दुनिया ता मादा लुटते तू चल देबही पियवा के धारे हम ता तानत रहबे सुनदे पादली तोरा हलिया बाबू फोन तन ले ले। हां हां ताल त भैंस बेच लेलिए तर बाबू त बात तलबे। हां बुझले हां बाबू तो बात करबा बाबू बदला दारू पीने थी बाबू माल तो ले नहीं ना बाबू तो बताते चल तेरे बाबू तो बात करबे ए बाप तिला अरे बगला दारू पीने थी रो ए नहीं बैठ अरे तते में भैंस बेचली उ ता दार दे तले हम तले पता त दाता त अरे बाप रे बाप रे बाप अब त कहा गो बगला दाता तोर बेटा तला ते मदद बाबू नाम दे तला पता दे दाता तम मने देबे अरे सात बेची भेले ना पता त बेची भेले पता त बेची भेले अरे मदा क्या में बेच लेली भैंस रे तीतल में दाल पिलिया तो पैसा ती देली चंपौला लहंगा रे पता त है चलियो अब अगला ददी त 60,000 का भैंस पता से बेच लेलकै आ दारू पीता अब अदला मेरा कै तू तो अपने ना बुझत रहता तू हमर दिमाग खेलवा फोन हम तो हेलो ए ए ता तोला था दिन हम भैंस बेच दलिए दे तू पीत ददला लंदा लेता बतियो तनवनिया ती ना हां आब लालतियो अरे डर ना है तो अब बदला पैसा दी दली दी देता पैसा दी दली पैसा रत्न दिया 5,000 तक दारू पी लिया 5,000 के दारू पी लेना हां 10,000 तक लंदा ले लिया 15,000 भलो 15,000 वाला 20,000 का टोली ले लिया 35,000 भलो बदला 10,000 15,000 चल ला ला पैसा अब बदला दथी अब बदला हमर दिन खराब तो अरे बाप रे बाप मार दला पूरा में दथी नहीं पूरा तोरा दे दलियो अरे अरे के मारली अरे मार दलियो पैसा हमरा पैसा दलियो हम पैसा गलत देला बदला ई पैसा ई पैसा दारू पीबा हम दारू पीबा 7 बार अरे बोला लाल रे दबाओ हम दारू पीबा बहुत बहुत पता लगेगा हम दारू पीबा और हम तो अब अगला तू हमर दिन खराब कर देला मैं पैसा पे ने हमरा रतो दे दे हाथ लगलो से हाथ साथ मरतो केना छी तल मारे आल घुरे बुझलो तोरा त कहै छलियो कि नाम एगो बेटा छौ की हेतै नै दुलार रहै छै एगो बेटा छै हम एहन एहन बेटा तते न जन्मे लेबै एगो बेटा नै दुलार रहै अगे बुढ़िया तू त हमर बात सुनबे न करी तोर एहन एहन बेटा हम कते जन्मे लेबै 7 गो बियाह करबै जन्मेल बेटा बान्हल घर एतबे रुपैया अब की करबै अब बदला बेच लेलकै तऽ बेचे तिये ना की करबै दुनिया नहीं चलै छै कते छौ 15,000 तो 35,000 तऽ खायल पी लेलकै नहि बुझै छी पागल के आदत पागल अब बाप चल चल की करबी चल बेटा घात ले चल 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 जाइ छी जाइ छी। प्रणाम करै छी समस्त मिथिलावासी का। हमर YouTube channel Lalit Sangam comedy तो कनी सब्सक्राइब कऽ देबै, कनी लाइको कऽ देबै और कमेंटो कऽ देबै, शेयर फैला दियौ, पकड़ शेयर कऽ देबै। प्रणाम।